कतऽ गेलही रमखलनामे एको बेर अङ्गनामे रहै छै सुनै नहि छी छौड़ी केना छलै हे फोन कहै छै गौ बाबू बहुत दिन भए गेलो आबै नहि छी कहै छियै चलि जेबै कोना गेलही हँ हैया छियै कतऽ जा ने की भेलै ई सब जे एना ढहल डुहल छौ एक रत्ती गोबर माटि से साटि देबही नहि होइ छौ के साटतै आइ काल्हि वर्षा बुनी छै साटतै के कहलियै की? कामे राजे करे की दैया फोन पर फोन करै छै जे बाबू एक बेर या नहि तऽ नातिन सबटा फोन करै छै हम कहलियै चलि जैतियै एक लपकन आ भोरे चलि अबितियै तऽ नहि हेतियै हँ तऽ चलि जइहऽ ने एहिमे कोन बात छै जेबही केना छुच्छे हाथ जेबही से हेतौ। छुछे कथी लए जेबै हमरा कथी के कमी छै छुछे जेतै तऽ अरे कुछो बा। कुछो कनि ओरिया कऽ दही ने एक बोरा सामान घर में ताकि तुकि कऽ राखबै तऽ हेतै अखनियो ए कथी छियै छुछे छै हमर घर छौड़ी ओहि दिना गेलियै केचू साग खाइ छलै कहलियै दाइ गे दालि तऽ कहै छै गौ बाबू सब दिना दालि कतऽसँ लाबबै वएह साग पात कल रह तोड़ि ताड़ि कऽ खाइ छै हमरा रहल नहि छै जाइ तऽ हमरा घर में सड़ै की छै गो करबै बाबू। आब अवस्था नहि छौड़ाके कहै छियै जो छौड़ा तऽ इएह डबल कहै छियौ मुँह बाबि जा दौ छौड़ा जेतै छौड़ा छै जाय वाला बहू के छोड़ि कऽ घर दुआर छोड़ि कऽ जाइ छै मेजबानी छै कनि मनि राखने छियै 5-6 हजार टका हमहूँ दए राखने दैतियै छियै धिया पैसा पुता लए राखने छियै हमहूँ छौड़ी खातिर तऽ ले दही ने छौड़ा तोरा मके सामान ओते जी नहि जोड़ि कऽ राखने छियै कहलियै जाय लगतै ने बुढ़वा हे तऽ देबै राख निकालि कऽ कनिए राखि लिह 150 आ दए ने दही अपना आरके देखतै ने की अखनी तऽ करबही जरि जरि मरि जेतै साड़ी छाती ताड़ी फाटि नहि जेतै। छौ साड़ी सब किछो छै हम निकालै छियै ने बैठल ने तू छौड़ो सब लए हम लए लेबै कुछो कुछो तही निकाल हम हँ एहिठाम निकालै छियै बेल तेल ओरियाबै छियौ बेग ने बोरा लिह हेतै से दे बेग मे तऽ हेतै अटतै बोरामे तऽ से एक बोरा देबै सब किछो निकालै छियै हम कतऽ गेल छै कथी करै छियै देखै छियै तखनिते से ताकै छी अहाँके माँ नहि भेटै छलै कतऽ गेल छलियै से बाप रे बाप सब किछु घरमे देखी कते छै कोना कथी चलि करबै गेलै ई सब? बुढ़वा कोना चलि गेलै सैटा ई सब दए देबै बोरामे बान्हि कऽ देखी हमरा घरमे तीमन तरकारी अछैत हमर बेटी दुख काटै छै हे भगवान देखी सड़ि गेलै सब किछु देखी कहै छै जकरा धन छै तकरा माने ने छै हमरा छै तऽ खेनहारे नहि छै देखी अल्हू आर सबटा सड़ि गेलै कहाँ छै बोरा लाबै छियै एकटा आ ओहि बोरामे दए देबै आ बान्हि देबै सबटाके आ ई करबै कथी अहाँ कथी लए निकाललियै तऽ तरकारी कीन कऽ आनने छियै बाजारसँ कथी करबै तरकारी देबै छौड़ीके देबै बेटीके दैयाके देबै सब किछु बोरामे कऽ बान्हि कऽ हँ बेटीके बान्हि कऽ देतै हमरा आरके बाजारसँ कीन कऽ आनै छै अपना खाय लए ई बेटीके देतै ओ केहन बुढ़िया छै घर उजरने बुढ़िया के दाइलो छै एक डिब्बा रहै अपने रहलै दए देबै बेटीके दे खर रहलै दए देबै की करबै जाता छै कि नहि छै ओतऽ ढकनियो ने देखै छियै कोना बुढ़बा भागि गेलै चटसीना दही ने कने रग जे टूटल छौ ने तोहर रग टूटनाइ हम निकालै छियौ कने कने एकटा सामान अखन निकालि निकालि कऽ राखने छी ने आ कने दैत कला तोरा हम रमा कठोला देखाबै छियौ कने दही बड़े उसारै छी हम कीन कीन कऽ आनै छियै बाजारसँ आ ई ओरियाबै छै घरमे से देखी एकटा ओल छै टुकड़ी सेहो तक निकालि कऽ दै पर तैयार छै दुनिआमे कहै छै तब कहै छै साउस ने साउस साउसे होइ छै कहियो कहियो ने माय बनै छै छुतहर या ने कने ओरिया ने बोरा तब तोरा देखा दै छियौ दए दै छियै डालियो झाड़ियो बुनतै तऽ भूसी देतै फुला कऽ मालके ओहिमे निकालि कऽ घरे उठे ने जो बोरामे कऽ पैस एहि बोरामे कऽ कसि दै छियै ओरिया कते ओरियाबै छी तब बुझियौ ए कथी तू भनर भनर करै छह कथी भनर भनर करै छह तू हैं कथी भनर भनर करै छियै हमे आँय ओ कथी दै छियै देबै ने बेटीके दै छियै कथी दै छियै खाय लए दै छियै तरकारी दालि दै छियै कथी देबै ओल दै छियै देखै छै ने मुरइ दै छियै कोबी दै छियै कथी भए गेलै पानि अहाँके दै बेटी छियै आबैया कथी रग तोड़ि कऽ तऽ काम करै लए हम करै छियै ने ओकर बाप करै छै ने भाय करै छै ने पहाड़ ढाहै छियै यहाँ काम करै छियै यहाँ आ ओकर बाप करै छै हमरा आरके जे काम करैत करैत एकटा खून पसीना जते बहाबै छियै छियै खून साला से भी एकदम से जेना पानि जकाँ बहैत रहै छै पसीना के अथी में तते खटै छै हमरा आरके ई तरकारी कीन के लाभ न छियै हमे करै लए कि ओकर अहाँके बेटी के दै लए सड़ै छै घरमे तऽ की हेतै उ खाइ सड़ै छै तऽ हमर घर में सड़तै हमर घर में सड़तै हम देबै अहीं के घर छी अहीं के हमर छियै ने पिछन आनने रहै लैरा से उठा कऽ घर लैरा से नहि- और जाना रही हैं कौन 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 करै छै एकदम कथी के हवा देखत छियौ जेबे ने माय करै छै फुटले आँख ने सोहै छै हमर बेटी आ हम गे? सोहै छै एखन। कथी के हवा छियै होगे कहने दियौ ने एकोटा सामान तब हम देखा देब। हमरा डर से नहि देबै बाप से सलाम रही भेल सर खिलाफ न छी नहि गे। देबै। हम खटै छियै घर में हमर घर वाला खटै छै बाप भाय हमरा हम नहि जाइ छियै यहाँ के बेटी जकाँ जे असिया साल रहबै कि हमरा नहिरा से लऽ के एतै ने तब हम खेबै छेबे ने केलौ देतौ की की देतौ छौ बाप के हमरा तऽ छै मोटा बैठ हाँ, कऽ सब बड़ा एकदम पैस भरल पुरल छै हमर भाय के गे अरे कथी कथी करी तू रे, कथी कथी करी? एहन नटीन बनल चल जाइ छी गे कतऽ लए जाइ छै ई सब गे बेटी के दैया के दै लए जाइ छी एगे बुझै छी ने कुछो माय तू हम किछो नहि बुझै छी एगे कोन माय छी तू गे कठमिया छियै हम हमरा तऽ ओहिना लगै छौ तोहर भाँज गे गे अपना खेबै कि तू ओहि छौड़ी के देबही कतबो दै छी तऽ ओ कलरबा घरमे जाके बियाह कए देलही दस रुपैआके घरमे इहो देबही सबटा बेच के जेतौ चाटि लेतौ दारू पी जेतौ हँ जानि कऽ तऽ कलरवा घरमे कए देलियै टाका जे गनि कऽ दैतियै अखनी तऽ रहितियै फूजे फूजे किछो नहि देलियै बेटीके नगद तब ने अखन कलरवा घरमे हमर बेटी छै तऽ कमा के नहि राखना एगे छलियै कमा के नहि राखना छलियै नहि तऽ छेक छेक ओकरा लगै छौ। 10 लाख टका गिन के करोड़पति घर वाला कर देतियै नहि तोरा गिन के क्या राखना रखना छलियै रहौ अपने गे? उठा उठा के दै छै ओतऽ से बेटी के अपना खाली जुम्बे ना करै छै एको बेर ठोर पर बड़ी पकड़ छौ घर में बड़ी बड़ी एक गोटा चीज दियौ तऽ ने तब ठीके कहै छौ माय आइ मुँह धरि के चंडाल भेद कर छौ ठीके हमरा कहै छौ ओ कहै छौ ने ठीके कहै छौ तोहर गप साफे एकदम केना ने केना करै छी कतौ किछो करऽ लगली दुनू प्राणी हर हर खट खट कए के अंगना मे राखि दै छै जीवन उड़ा के राखि दै छै नहि ओरियली एखन तक ले ने जो घरे दुआर सबटा उठा कऽ अरे बाउ की करबही कहै छियौ ने भए गेलौ मेजबान तहिना गज पिया दारू पिया जो कुछ दै छियै बेच बिकन कऽ जा दे जा दे जा दे ओ चीज ने हमरा दै- दिअ दै दै लए दो। ओ हमरे घरमे कथी लए कुफातर उठबै छी ले जो खटै बखत में एकटा ओतऽ तकिया लगा के सुतल छै हँ। एकटा गान पर बेन देने घुरैत रहै छै खटै छै हमरा आरके दुनू प्राणी रहने बने तऽ आ यार ई ई तरकारी हम भनसा करे ले लाभ न छै अपना खाइ ला आ कब खेतै ई दऽ देतै बेटी के उठा के तऽ कथी खेतै माटि कनिया अपना कऽ की छोड़ि दियौ ने, नहि देबै नहि देबै किछो नहि देबै हम एकटा सुइया सामान नहि देबै ओ सब कमबै छै तऽ बजतौ ने छोड़ि ने दियौ नहि बजू ने। अबू एतबी छै नहि बुझै साइड राहैत दालि ओहि आड़ि पर खोपि देलियै अपने के बचलै तऽ खड़ेर के राखना छियै ओकरे दऽ देबै तऽ कथी खेबै सब दिन तऽ अपने आओर गए खेलियै एक दिना ओहो हाँ तऽ एक दिना की ठीके करतै कहियौ बाबू। सुइया डोरा लऽ के बुढ़बा बुढ़िया मुँह सी लेतै नहि खेतै हँ बाबुओ ठीके कहै छै यहाँ नहि बुझै छी बुझै छै बौआ बात बुझू ने ठीके कहै छियै जा दियौ की करबै तऽ यहाँ आरके 10 दिना खाना बंद बंद कर देब घरमे नहि खेबै ठीके कहै छौ माय गे तोरो के ई आदमी तऽ 10 दिना बंद भए जेतौ तब केना करबी अरे तू तऽ तेहन ने भेल जाइ छी ने देखते देखते देखी ना बुढ़बा के सास पुतोह में झगड़ा आ तू बीच में बंधै छी लबड़ा सब नीके तहू में गए नीके अहूँ नीके कहैया बुढ़बो नीके तब ककरा कहबो बेजा के काटे वाला छी अंगुरी काटे छी अपने घाई काटे छी अपने घाई काटे छी अपने काटबे घाई। न करबै नहि काटू जाही देबे नहि करतै बेटी के झगड़ा नहि देतै छोड़ि दे अथी नहि देबै रे दिअ दे दिअ दिअ छोड़ि दी कथी लए देतै देबै ने तऽ की करबै वाह ने। ओकरे लाभ ई रीति छियै उठा देबो सब किछु फेंक देबो गे मैं नहि बुझै छी रह ने चीत भरि दै छियै यहाँ नहि बुझै छियै ओकर ने दही नहि ने कर देबै नहि दही हमरा कहना ए, ई तऽ केना एगो एगो हम सैटी उछालि देबै नहि देबै नहि किछो उछालि देबै सब किछन मैं नहि बुझै छी तू छोड़ तक हाँ, ले तू केना यौ छोड़ दी बाबू हाँ। तू नहि बुझै छी छोड़ ओतऽ राख घरमे राख रह ने हम राखि दै छी 10 हम अपने राखबै उठा। घरमे करै छी अहाँके नहि बुझबे नहि करै छी अहाँके बड़ो से लड़ाइ करै छी चलू देबै 10 दिन खेतै छौड़ी हाँ, देखी देखी। केना केना करै छै आ एहि घरमे कथी खेबै कोइ घरमे खेबै नहीं उठा करबै की दे जा ने दियौ ले, कनिये। आओ। एक शेर जा दियौ कते जबरदस्त छै रे ओते जबरदस्त को बोल रह ने भाइ बोल, तू आरे केना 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 करै बेसी चलि गेलो माय गे रह रे गुदा नहि छौ बो गुदा नहि छौ बुझै छी कुछो की रहलियै नहि योरा देबै। योरा की सकबै सरसा अथी देबै। छै एको टीका, डर लागै एको टीका। ई दए दियौ ने एकटा एकटा दए दियौ एकटा ओकर डर से नहि लेबै रे नहि लेबै ओकर डर से हे गे तोरो के तऽ तते हल्ला करै छी ने गे दिमाग खराब कए के राखि दै छी अरे हमरे अंदर दिमाग खराब करै कोइ नहि बुझै छी तोरो के अरे हट जा हमरा देखै छै अखनी हम देखै सब किछु छीट देबै घरमे धन ककरो फाँट करैत रहै छी कोइ तोरो के नहि एको दिन फाट फाटल करै छै तोरे बहु ने फाटल लगबै छौ आँय अरे तोरा सना बेटा जे ओहो रहितियै आइ ये तऽ ना दूटा जे बेटी के फाँट उठा हेतियै उठा के ने। घर में सामान देतै ना तऽ बुढ़बा बुढ़िया से हम अलगे रहबै, अलगे खटबै, अलगे करबै, अलगे खेबै। बाबू ओ ठीके कहै छौ बाबू करे मगर नौ छोड़ी एको दिना नहि आबै छौ एहिठिना बैठल हम रहै छौ से नहि ने कहै छियौ रे आ तोरे सब दिन जकाँ हमरा दै छियै रे सब दिन दै छियै हाँ, सुन दुइया ने। महीना के जे बोरा के बोरा जे पुगाबै छियै से कथी? अतऽ कथी 10 लाख टका छै एकदम बैंक में राखल जे उठा उठा के हाँ, खेबै। ई चलै छै रे, कहलियै। हमरा तऽ ई लगै छै कतऽ से नटीन ओते खूब भए सुन गेलै तऽ। हाँ, सुपत गप लड़ाइ कहने से नहि नटीन होइ करना। छै, सुपत गप कहने से नटीन। ठीक है यहाँ बेसी नहि बजू लोक कहते नटीन भए गेल छै बात हाँ, नहि हम बुझै नटीने छियै, अपन राजपाट पर हमे नटीने की रहब। कहलियौ जे जेना तू बेटा भए गेलही आ ओहो बेटे रहितियै तऽ अखन दू ठिना फाँट ले दिअ पड़तियै ने फाँट। तऽ एहि घर में ओ कमा के लाबतियै ने तऽ ओहो खेतियै। की वो तऽ ठीके कहै नहि, छै से तऽ दिमाग ठीक। चलै हम तू कमबै छियै ने सब माय पुतरे मिल कऽ कतेक समय पुतै कमबै छै बेटिया के उसारे लए देल ओकर दिअ ओकरा फाँट चैन छै ने देखो, बेटा छै ने घरवाला सास जो ससुर ने छै ने। सकै नहि छी ले ठीके कहै छै ओकरा साउस ससुर नहि देखो, छै देखो, बुढ़वा झगड़ा लगबैया साउस देखो। ससुर नहि छै ओकरा कमेनार हाँ। ससुर बेमार छै नहि ठीक है चला बेमार छै ओकरा सकै, नहि कहै छै छियौ ने। कुछो गेल छै ओकरा घर पर एकटा काम करू ना बहिन के उठा के ओतै लाबि लिअ ओतऽ काम करतै देखी तऽ रहतै एहिठिना खाना नहि रहतै तऽ नहि देबै एकोटा चीज अहाँ। बात ठीके कहै छै लेबै हम लेबै बोरामे जबरदस्ती चलै छै लड़ाइ एकटा काम करतौ। करू सब किछु फाटू हम अलगे रहबै हम आब ले कह तऽ दुइएटा बेटा पुतोह मे तू फाँट करबी नहि करबै रे दे जेबै हँ, तऽ नहि देबै, सलाह नहि देबै। अस्थिर भए एवरी जेतै। पाली दए दियौ तब हँ। ने नहि, एको एवरी दए दियौ। दुइये दुइये महीना पर पुगाबै छै बेटी के सामान घर में से देखै छियै लए गेल। एकदम से बिलटा देने छै घर के एवरी दए अंतिम हेतो अकर बाद नहि जा हेतै, देबौ हेतै। दए दियौ ए, आ फेर अंतिम के बात हम एकटा नहि देबै खुद्दी नहि ठीके देबै कहै छै बाबू नजर फटि गेलै ओकर नहि देबै आब एते ये जबरदस्त पहुँचनी जाइत रहलै रे हे तोरो को नजर से बाहर काम करै छी मैं बुझै नहि छी तोरो के ओ 6000 तीन तीन प्राणी के नहि कुदा नहि छौ तऽ ई अस- ए एकटा जते मरद बुढ़ा भगवान पीछे उठै छै सब ओकरे सहित छओ आबै छै हजार तोह टका लगाबै राखने छै छियै तै ने हैं? तू ककरो तोह लगबै छी ओतऽ ओ छोड़ी के करती रुइया नहि सिहरै छै सिहरै छै कि गौ लाज हेबे ने करै छै ओतऽ ना चूस ओतऽ कमे रहा खाइ तोड़ कर लहर देखी हमरा बेटी सासर बात करी गारि दै छौ अखनी अखन गारि दे दिया बे तोरा मुँह ओकरा मुँह पर नहि ने कहै छै नहि तऽ ओकरा मुँह पर कहै ओकरा छै हमर ने बेटी छै तऽ हमरा लगतै ने रे हमरो पर छोड़ दियौ कहा कहीं नहि करू छोड़ दियौ छोड़ नहि तब छोड़ दियौ कहा कहीं नहि नहि ओहि के माँ से आधा कर दिया आ ओ अपन भाग खाओ आगा तू हमर फटीदार हिस्सेदार नहि छी साफे बात की है बाबू छोड़ न दे तोरो को नहीं बुझै छी देखी। छोड़ न दे आइ जेबै तऽ जेबै लए कऽ जेबै हम ई लबड़ा बुझै छै बेसी। कहि दे ना अथी कहै छियौ हले कहि दे की कहि बाबू गो हट ना हँ। अथी हे यहाँ जाओ घर यहाँ जाओ घर कम पहिले रोग सामान छेबे ने करै छै बुढ़बा बुढ़िया के एकदम से बेटी के उसार उसार के तोह लगबै छै जेना देह में घुनाठी पकड़ लेना छै करे वक्त में घुनाठी पकड़ल रहै छै आ बेटी के छये महीना पर दुइये महीना पर बोरा के बोरा उठा के दै छै मारि कऽ कंगाल। सुता देबो हम। ए, चुप रह तू नहीं बुझै बोलतै ने तऽ एकरा छोटे दे कई बाजी ए, नहीं कते मुँह फाजिल करै छौ ए, चुप रह रे, तोरा के बुझ पर से मार उठे भैया अंगना में हटा दे रे। बुढ़वा देखी हट त सन की देखी त नहि तऽ तोहर बोहिया ना चढ़ कऽ गप कर इएह लाठी के मुंह में हुराइट देबै ना तऽ बुढ़ारी एकदम से दबाइ देबै। चुप बच्चा रोनो एहन बात नहीं बजै छियै एको पीछा ओकरा बारे के मुँह में ठेकान छै बजे का मुँह में तमीज तोरा सलाह पुतोह छै। कोना कथी ला लाठी तू चमकाबै छी मारि ने हम दरियो से हे तेरी में करै छै कहै छै केना कराई न नहीं नहीं एक बेर दियो कहीं ना हमरा डर है एकरा मारतै तऽ अखन के हम देखा दै छियै इएह बुढ़ा के फेर के देखा दै छियै पीढ़िया नहीं ने उठाओ पीढ़िया की नहि कहतै? बूढ़ भऽ गेल छै लाज शरम छै एकरा चले नहीं है। लाज शरम छै एकरा हम छै सुता देबो निर्लज आ बुढ़वा कहीं नहीं, गेल तू सब की एखन हम छौड़ा कम बेर में डार नहि लिबै छै अखनी एकरा देखै ना हने कम बेर में बहुत खसल हुकुम कर भैया कोच का सब लाठी ने तोरे कारण तू मार मार करै छियै ना मार करै छियै कहै छै सन सन करै छियै चल जदि तो सब तोरा तू तोरा बीच में रहै हुए अभी बुढ़वा लाठी लगा छुए छै एकदम से यहाँ नहीं बुझै छियै यहाँ बजैत रहै छै कुछो कुछो तब बुढ़बा ओना ओना करै छै मारबो हम एक दिन हाँ मार एक घुट्ठी टांग झाड़ि दियो मैं हां तोरा छोड़बो पूजा करबो चिन्है छी तू पूजा बोलो तऽ मुँह लगबै छी ना चिन्है छी तू बपैया के हमर छै कोनो भेलू की नहि छै छै तो हमर भेलू आ भेलू छै कि नहि छै देखी देखी लपट लपट कर तू करै छी खाली लपट यो तहिना भेल चलि जाइ छै लपट लपट हमर तऽ सफे भेलू नहि छै अंगनामे कहू ए कहू लगे छी छी लगे तू हम टोकना छियै ना हां हाँ? हेलो तू न मरद न मौगी बिचला जे है छै न बैल गोबना से छी की करियै ओकरा है खून के धार बहा देबै तब मरब चल मौगी भेटतै न यार मौगी भेट गेल जन्मे न छै देह में ताहि दुआरे बैल गोबना छै जन्मे न छै देह ले तोड़ के खो के मारि कर छोड़ दे मार दो छोड़ दे एखन कम घर में से एकटा चीज चीजा छोड़ तऽ नीचा से ऊपर तक हम दुनू टा के देखबै। घर में ढोक के नहि हम तोरा ससर देलियौ, रमखलवा नहि छियै। टांग पकड़ के सौंसे अंगना में दुनू टा के छिचकी दे दे, फेर कथी ले नहि तऽ तू सब एखन हुराठि देबौ। हुराठि तऽ सब फिरिया देबै, टांग के पाठाइ देबै हम। ठूसि देलियौ। आबो मुँह मुँह के बंद तऽ करै छै। मुँह के बंद करै छै तहन दौ ने एकटा चीजा बेटी के, तब हमको देखा दै छै एकरा। बाप के छियै, कन्या। एकर बाप के छियै। हँ, छियै। एकर बाप के छियै, एकर बाप के। छेड़ा के एहिठिना पसरि गेलही रे। एकरे के बेलहा खाइ छियै, अपन घर वाला के बच्चे के मुँह नहि बंद करै छै, एक बेर नहि। एकरा डर लागल छै। देने छै हमर तऽ बाप। तोहर हम 2 मिनट मे कंट्रोल दू कए देबौ। मिनट मे एकरो हम 2 मिनट मे बंद नहि नहि छी करि तू फेर एको बेर मुँह बंद नहि करै छै। घर होइ छौ। देबै। कते अथी भेल छै? छोड़ि देबौ एखन हम। चल गेलियै, छोड़ि के तैयो नहि मानै छी ना। हाँ? कथी लए एना धेने छियै यहाँ से कहू मारि तऽ? करै छोड़, कतऽ गेल छली? मारि गेल छली? मारि खाइ छी, मारि खाइ छी। कतऽ गेल रही? नीक लगै छौ ने सबके? कतऽ नीक लगै छौ ने? कतऽ गेल रही? चुप बनि जा के मरि नहि जो। बाप रे, कहलियै चलि जेबै तऽ अंगनामे लड़ाइ बड़ भए जेतै। बहु जो, हमरा बहु नहि छलै रे। हम लोग के गाम मे नहि छै, फट्टे हुराठि देबो हम। केना से तोरा सामने मे घुरा दै छै, तोरा नीक लगै छौ? साँझ जा दे कोनो सब लेबै, चल। नीक लगै छौ ने? बाप रे बाप। मैं एकटा गप कहि दै छी, माय बापके समझा दियौ, एहि घरमे से एक खुद्दी आब ओकरा देलकै ने तऽ हम की करै छियै बुझलियै? एक खुद्दी ने जा देबै हमे। दुईटा लइए जेतियै कोबी पर कोबी तऽ की। ए, अथी जका जे मामा महल जका जे पाठ खेल रहा ने हमरा लगमे तऽ सब करम तोरे करे। ओ छोड़ी तऽ हमरे बहिन छियै ने। तऽ बहिन के उठा के लाब गो, तखन तो कहलियै ने बहिन के उठा के लाब गो, घरमे खटतै अतै खेतै अतै रहतै, ओतऽ ओकर पेट नहि भरै छै तऽ। उसार गद पिया भंग पिया भए गेलै मेजबान हमर। जाके घर बहिन के निकाह कर दिहे आब जो। दुईटा तीनटा धिया पुता छै, केना के निकाह हेतै आब? सबटा अंगना में बाप रे बाप काँव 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 करे।